आइ भोरे भोर ककर मुँह देख कऽ उठलियै, एकोटा गाहक नहि आबै छै। एकटा हमरा घर लैए छै ओ अलक्षणी, जहिया ओकर मुँह देखै छियै सुति कऽ उठै छियै तहिया हमरा आमदनी नहि होइ छै। अच्छा ठीक छै, टाइम छै ने, कोनो गाहक फँसि जेतै। ई छै एको टका बढ़ि भए गेल? हँ, भए गेलौ काम अङ्गना घरमे? हँ, भऽ गेलै। खाना बनेली गे? हँ, बनेलियै ने। की सब केली खाय लए? भात, आलू गोभी के तरकारी बनेलियै, दाल नहीं बनेलियै। कहली कि माय के सर्दी भऽ गेल। कहना रहियो ने कनि साग ऋण लिअ, छौंक लिअ। मॉल गेल छलैया, लाही एमे उड़ै छलैया, तै लेल बनेलियै। हम भोरे एलियै एतऽ, एखन एकोटा गैंहकी नहि आयल छै, एको टका के नहि बिकलै हँ। गैंहकी नहि आयल? एकोटा नहि आयल छै। एगो मौगी छोटा अलक्षणिया, ओकर मुँह देख कऽ भोरे उठलियै, एकोटा गैंहकी नहि आयल छै। माय के केकरो मुँह देखला से दिन नहि खराब होइ छै। समय से पहिले सुन न, खटर खटर नसीब से ज्यादा ककरो नहि भेलै ई दुनिया में। आन दिना एक ड्रम बिक गेल रहै छलै। अब बेटा करतै। ने कौओ केना क्या क्या करै छै। कर दे, अब साँझ पड़लै ने, आब गाहक समझतो। नहि, टाइम छै आबै के। टाइम छै अखनी एना। भए सुन। गेल? हँ, बाज ने। हम खायब यऽ, भूख लागि गेल। नहि, हम कनी कला मे गाहक सब एतौ ने तऽ हुइल उठा देतौ। कुमार छलियै, ओ तऽ बैसे छलियै ने दोकान पर। आब हम सासुर बदली, कहीं हमर सासुर के लोग आबि जेतै तऽ हम की करबै गे? ओ तऽ ठीक है, कोई ससुरा के लोगे चलि जाइ दऽ कऽ। सएह ने, पहिने के बात किछु आओर छलै। खेलिन तू? खेलियै माय गे। कहलियै 2 दिन रहबो, 2 दिन बाद हम चलि जेबो, हमर सास के मन नहि अरे ठीक छै। बिकबो ने केला 2 दिन लऽ कऽ, कुछो नहि आमदनी होइए। बिकबो करतै तऽ कुछो देबो, एकटा नुओ कीन कऽ देबो। नुआ नहि कनि दिए। सनेसो देबो तब ने जेबी। हमरा चाउर के पूरी पका दिए, हम चलि जेबो। चाउर के फिर पीने का तमन्ना है गे बुढ़िया, तारी ला। गे माय गे। मैं गे बकरी जे मैं मैं कथी करै छै, तारी ला। गे, तऽ सुखरिया काका के पुतोह लगै छै। हाँ गे, ओकरे पुतोह छी। ओकरे जनकपुर पुतोह वाली। छै। हम नहि देखने रहियै, लोक कहै छलै जे बाप रे बाप, बड़ी हीरोनी छै। हे कनिया, हे सटा गामे के लोग है देख जाइ छै आबै छै, कनि माथा पर नुआ धए ले पुतोह। गर्मी जकाँ कनि लगै नहि छै, ताहि लगै दुआरे छौ। नुआ खोल के चलै छियै। बाप रे। अभी ना वर्ल्ड फैशन है। ए, कुछो लो नहि लो, ओकर पुतोह छै, ओ जानतै। तारी दे गे बुढ़िया। माय गे, पहिने पहिने अलै कि पहिलहु अबै छलौ? पहिने आबै छलै, एहि बीचमे नहि आबै छलै हँ। गे, दिमाग में बेसी टेंशन है, कनि दही ना दारू। अये, अहाँ कनिया बहुरिया छी, अहाँके की विपत पड़ि गेल जे टेंशन भऽ गेल? बाप रे, गे, बुझाइ मुँह छै गाँव के दूसी। बेटियो नहि तऽ एना तोरा घुमै कथी छै। होयू गे? हम पीबै तारी तऽ तोरा कथी ला होयू कपार भारी? दे हमरा ए, हमरा तारी। कथी के भारी लगतै? हमरा तऽ पैसा से काम छै, पैसा अगे से। बुढ़िया, पैसा के बात जनकपुर वाली ला ना करिए। ना गे। दे हमरा तारी। ओहिने उम्हर पैसो ना। पैसा में तोल देबो। कहिया बुझो। नीक जकाँ पैसे ला, पैसा नहि में तोल देबा, खूब ना तोलै ना तऽ छै। चूल्हा उल्हा एक सब तरफ भटका बैठा देबो तराजू पर पैसा, ए, टांग के नीचा एक तरफ राख। तोरा। चप्पल पीन। हैं, चप्पल उम्हर रखियौ ना। बहिन नहि भेल यऽ। ओ करै छ। कते लेबही? एक गिलास लेबही? ए बड़का बोतल के रुपया हो? पहिने पैसा ला, एकर छै 40 रुपैआ। आगे बुढ़िया, तोरा कथी बुझा जनकपुर वाली बेईमान गे? जनकपुर वाली सन तोरा तो दुनिया में कतौ से खोजला से न मिलतो गे बुढ़िया। ओते बात नहि बना, पहिले पैसा राख। भए तब गेल? देब। हम धी पुतो से मुँह नहि गे। लगाबै छी। सुखरिया काका बेटा के जनकपुर बियाह भेल छै? हँ। गे, सुनै के छलियै। जी। नाच भेल रहै। बड़ गेलियै। निमन छियै, नाक है सुगा जी खा, ठोर है लाल। आ करनी आ तिर जटा जका। गे गे, हम तारी पी छै तो तोरा माथा कथी ला भारी होय गे गलफुलिया? मैं के हमरा देखी के तारीख- केना मरै छै। भौजाई समझ के छोड़ दै छी मोगिया। देखै लए ने छौ, मुँह चिकन, मुँह नीक आ छै, बड़ा छुछनर लोक सब। आगे मौगिया, तू के ई के ई तू के मैं तू गे के ए, पैसा ला न पहिने, ओते हम नहि बुझै छी। तारी ए, हल्ली तू के ओकरा गप में लगेने छी? आगे बैठे ला लागे के बैठे ला। वहाँ उमर बैसू ना। ए, ओना ना बैठे ला लगे। बैठे लए एहिठाम नहि दै छै लोग, यार ठरे ठर पी लए आ चलि गेल। ओहन ताला बैठ के वाला के बस। चाय वाला दोकान नहि चाहिए तोरा, कुर्सी वृक्ष लगा देबो। ये कहै छै दादा है कि बसिया बाजी ना। ए, तेजे छै। आगे बुढ़िया, बैठे वाला स्पेशल ला, तोरा हम एक्स्ट्रा पैसा देबो। हे गै, हमरा ओते नहि बुझै छै, गिलास में ले। पीतै 40 तारी टका आ पैसा राजगद्दी ला आ चाहिए जो तऽ हमरा। मोदी जी वाला। दोसरो गहिकी याद हमरा। ए, बेसी फटर फटर करबे ना त मुंह फुला देबो फुकना जी खा। बेसी मुँह के फाजिल नहि कर, पिए ले ली, पी, पैसा ला जो। त दे ना तारी। पहिले ला ना पैसा। उधार पुधार रखने छौ की? ये नीचा में बैठबी ना नीचा में बैठ के पीबै तारी तऽ गंदा भऽ जेतै हमर साड़ी, ताहि दुआरे दे ने एकटा बैठे ला घरे से पीरिया। फोल्डिंग वाला कुर्सी ला खींच अपना लिया घरे से जाओ। सरफ में दए के कहै छी बड़ धनी छै तोरा बेचारी पैसे गपला के पर तऽ तौल मन करैया लेबौ। छातिये पर बैठ के सरफ तारी में पी खींच लेती। लिया आगे साबुन में। हम सासुरो चल जेबो तऽ एहन एहन गाँव के नहीं दुकान बैठा पर दिए। चुप ना बहिन नहि भेल छै, लए लै छै अपन पैसा से काम छै ने हमरा पैसा से। आगे हँ सुन न मरद सब ए, ले गे या आओ तोरे बोरा। आब बैठलो बोरा पर मन जेतै तोरा पर तारीख पर। हाँ आब तू ठीक पे एली ले। जे नहि पिए तारी उ नहि होइ छै बेहबारी, ताहि दुआरे अच्छा ले तारी। पी ले तू और बहुत बढ़िया बेमारी पैसा ला। बुढ़िया के बुझाई भागि नहीं गेलै। नहीं हमरा बहिन नहीं भेल छै, हम पहिने एहन एहन गायक सब नहीं लगै छै, पैसा लए लै छै तब दै। आ ले गे मचोरनी बुढ़िया टुनटियो में न चलि जाइ। ककरा गरियाबै छियै ये? जय भोले ना कहलियै भरि दिन या, हमरा बहिन बुढ़िया नहि के हाथ के ना तारी पियै छियै तऽ हमर दिन रात माथा भारी लगैया, ए, ताहि पी दुआरे ले ना जल्दी, हमरा दोसरो गायक एतै कि जल्दी, तोही जल्दी टा। दही ना, जल्दी ले ना से। पी ना। हेतै। आगे बुढ़िया हाँ कहलियौ हँ, हाँ एहिमे कथी सब मिलेने छी गे? पानी मिला के देने छै गे बुढ़िया डुप्लीकेट? ए पानि नहीं मिलेने छै। टेस्ट करै छियौ, कहीं रहलौ के एहि पानी एहि तारी में तऽ बुझि जाइ, पीबौ तारी तऽ तोरम कपार कऽ देबौ भारी पड़ल रहतौ पानी तऽ। हाँ पानि देने रहियै बुझलिही, हाँ कहियै माय ने देने रहो, हम चलि जाइ छियौ, पैसा तऽ ले ली बुझली। गे माँ गे माँ नहि उठेतौ। उ देखा जातै लड़ाई उठतै तऽ हम आगे बुढ़िया। ले पी ना और ले हमरा गे पानी मिला देने छी तारी में गे। नहीं मिले ना छे पानी, तोही टा तारी पीली के और एते लोग पी के गेले गे। अच्छा सुन है कौन माथा चाटे वाला हमरा गायब चलि आयल। तारी के साथ लके आ चिखना आ चिखबी तैयो आ फेकबी तैयो आ पीबी तो पैसा तऽ लगिए जेतो, आजकल लेली पैसा कर। चिकना रखै छै चिखना गे। कहै छै गे चिखना के खलिया पीबे गे मचरनिया चिकना नहीं मिलै छै महारानी अच्छा, एतऽ। नहि राखै छै पहिने लोक। पहिने एली आ की गे चलिया चुप गे गलफुलिया आ बुढ़िया गै, 50 रुपया ले लियो। गे, दोकान पर तऽ किना आबै छै लोग, घर गाँव के भट्टी के तारी मौगिया तारी घरे छी। पियैत होती। हम नहीं राखै छी, एकर देहे कहि रहल छी। छुच्छा तारी पीबे गे चिकना दे ने गे। नहीं राखै छी हमे उ सामान सब। नहीं देबी चिकना तऽ लगतौ बुढ़िया एक पिटना, न तऽ दे ही जल्दी से असली चिकना। थप्पड़ देबौ ने कोनो तोरा से पैसा लेके आ बुढ़िया सबे तारी उझल के भाग जेबौ सब बुझियो। एहिठाम तऽ तेहन अखन थप्पड़ देबौ जे चलि जाइत रहबी, रस्ता पकड़ि लेबी तू या। गे बुढ़िया बेटी पुतोह पीरी के पीरी ना कर तू चाल। बीड़ी ला। गै गाम के तू पुतोह छी कि बेटी छी, कनी माथा पर साड़ी धा ले। हाँ हम स्टैंडर्ड पुतोह। बाप रे बाप कहे जे की जे खूब छा तू नंबर आगे एगो दू रंग के की ले पुतोह जो हमरा है। दोकान से भाग। एगो देहाती पुतोह, हम छी इंग्लिश वाली पुतोह। एगो ओते इंग्लिश आ नेपाली हिंदी हम नहि बुझै आ छी, ये पी ले जो अहाँके ना। घर वाला किछु नहीं कहैया अहाँके? हे उदबाना छै की कहतै घर घर वाला घर में रहती, बाहर में कथी करते? रहते बड़ जेठ छै, बब बब जेठ छै तब आयल छै पिए ले की ने। जे कहै छै घर वाला घर में रहते। हाँ तऽ तब की अपना छै बाहर में, माय गे घर वाला घर में, मोगी छै बाहर में। गे बुढ़िया तोरा हमर घर के जनगणना करे से कोन मतलब? हमरा कोनो मतलब ना, कल पी फेर लिअ, आबी हम पी लिअ, देबो चल। पी ले, हमरा बेच पैसा- तारी चुप रह। बुझले कि ना बुझले? हमर घर के जनगणना ना कर, घर में कते आदमी छिया, कथी खाइ छिया, कते धिया पुता छै, हमरा बुझायो कोनो तो मतलब हमरा नहि छै। बुझायो तोरा बड़का बड़का कोटा लेके एबे हमरा घर भरल ला। हम सब के लेके जब मार बार हम बड़का सोच न घर करू के तऽ रहती तऽ तोहर इएह व्यवहारी कहै छी की रहितौ। तो नहीं। गाँव में घूम घूम के ये फिरे बड़का घर तारी। के बेटी। आ बड़का मिथिलांचल के बनै छथि संस्कारी नारी। हाँ गे बड़ संस्कारी। जे ने पिए तारी उ बड़का अनारी, ताहि दुआरे छियै मिथिलांचल के नारी पी रहल छियै ना तारी। ना सब भट्टी कहबै के कि ई तऽ नाक नीक बात उनाक नहिए काटि भेलै, आब कहबै गहिकी छै, हमरा तऽ पैसा के काम छै, हमरा तऽ दिअ पड़त। गे बुढ़िया गे बीड़ी लाते गे। ए बीड़ी नहि राखै छै एहिठाम दोकान पर, कतौ नहि दिअ। किराना दोकान छै एहिठिना, बड़ माथा खाइ छै। आगे बुढ़िया एक तरफ बैठा देबो ढ देबो ढौआ के, एक तरफ धऽ देबो तोरा, आ तौलबी तऽ पैसे भारी पड़तै, तू हल्लुक भऽ जेबी। हाँ मारे, 50 टका रुक तू सुनै। एक घंटा से निकालि कऽ दे ललिया? हमरा। हाँ, तारी लायक बड़की। हो ई भरा के बैसा ना उम्हर पहिले से बैसा छै कहाँ? के छै ला ना, गहिकी? साइड में पी आगू लै या, छियै। आगू या, वही भरा बना। आगू ई या। मरु मुरी देखै जो मोचरा पहिले से टुनकी कहाँ वाला पैसा के अखने देबै। छलियै। दीदी में तोरा दुकान में आयल छौ, पिए लगे ने बोलिए छौ। अगाड़ी अभी ता ना गाड़ी पीबी। अबै छियै। इमर बैसा ना। पछाड़िए में देबो। कते देबो? ई के लो पुतो छौ तोहर? है ए, हमर पुतोह ओहिने छै, एते हमर तारी बेटा पिए एहिना लए घुमैया। दोकान पर बैठ कऽ। अते बुझै बेटी छी। के बैठबै छला तारी दुकान पर, पुतोहुओ के लऽ अनलऽ न। तऽ पुतोह के हमर लऽ पुतोह किया याद से? ला एक बार की तारी दे। टुनकी वाला तोरा अखने आबऽ के छलौ। हमर पुतोह किया याद? माय गे हैं? ई किया घोकटा लेलकै? ओकरे घर वाली छै। घर हैं? मुँहे थुकि देबै बुढ़िया। हमर घर वाली आबै छै चौक पर तारी पी ले हैं? नहि, हमर पुतहु छी। तऽ हमर घर वाली छियै। हो मुँह मुँह जे केने छै, ओहिसे अच्छा कि मुँह उघार के देखो ने के छी। और दिन अबै छली की गे रे फेकना रे, रे तोर मौगी तारी पियाल छौ। हमर मौगी? तोरे छौ। पैसा ला तू, ए पैसा ला तब हे। उठा बिया दुनू टा में। गे माय गे माय, रुकू ई नहीं। मौगी नहि छियै, हमर भौजी छियै। भौजी छौ। भौजी छियै। हमरा भक में की जे तोरे बोरिया छौ। ये अहाँ के यहाँ तारी शुरू केलिए? ये फेकना, हाँ। हम पीबै तारी, ये हम तऽ छी मिथिलांचल के नारी। तब आबै छै पिए ले तारी? नहीं नहीं, ससुर भैंसुर के देखे छी, राखे छी माथ पर साड़ी, ये हम किया पीबै तारी? उघार में पिए छै तारी आबि के तो अहाँ सएह ने? हैं? आ चलू आइ घर पर, आइ भैया के कहै छियै। फेकना फाड़ उड़ भीड़ के घूमै छलो गाँव में। ए माथा बसारियो। आ केहन अहाँ दुकानदार छियै, पाइ के लेल कोन मौगी और के साड़ी दऽ दै छियै? दुकानदार के हैं? की कहै छै? दुकानदार के क्या नहि कहबै? दुकानदार के की हैं? कहै छै? दे, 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 दुकानदार के हट के बात कर। दुकानदार के लिए अपना भरि औरत छै, चक्कर औरत के बात बुझै छै? तारी। दोकान वाला। भाग के देना के लेल तऽ एहन भौजाई बात हो करै गेलौ हँ तऽ आइ तकरा हम दोकाने घर पर हम वाली जाइ के छियै, एकरा मुँह नहि आ, थुकू जो, देलियै जो, तऽ जो, जो जो, जो जो निकल। न हमरा हैं? झूठ कहली, है पैसा बुढ़िया, ला अपने सब परिवार के रखै छी से नहि बुझै छी? पकड़ ना के, पकड़ ना के, पकड़ पैसा नहि गे, देलकै। पकड़ नहि गे। मैं गे, सुन ना। अतैया। अतऽ या। एक गिलास तू पीनही हाँ। आ एक गिलास तो पाइ ला। हो जाए पिनको, पैसा ला। पाइ ला। आगे बुढ़िया पूरा गिलास कहाँ छी पीना गे? की? जो जो पाइ तऽ लइए के पैसा ना। ला, पैसा ओते नहि बुझै, पैसा ला। कथी फोकट के हमरा तारी लग के पैसा छै? कहाँ छै ओते? हैं? नहि देबे। हाँ? केना नहि देबे? देबही ना। नहि छै पैसा एते। निकाल ना जेबी में सब। नहीं देबही पाइ। आई मौगी के घर पर निकाल। जाके नहीं हम देखी तुरलिए केना ना। लेलिए। अच्छा। नहीं देबी। जो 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 घर जो रे। जो। ए घर जो। बुढ़िया ठीक नहीं हेतौ से बुझ ले, मारे छी ना। आबऽ दे पहिले तऽ ओकरा ठीक करबै तब तोरा ठीक करबै, आबै छियौ। दुकान वाला के ठीक नहीं करा सकबे पर अपना घर का हट ले। हमरा दुकान पर दोबारा जेले तऽ मार हमरा मार के दुकान में बीबी किस्म किस्म के येते गायकी। मैं गे। हां। चल ना खाना खान ले। रह दे दुकान नहीं ना। कोई ले आ जेतै ने गे। बस दुकान में से के ले जाते। चल ओकरा कहि देबै कनी देखैत रहै लए दुकान वाला के। ओ काका, भैया तो छै। कनि दुकान देख ले, हम माय के हम दवाई या खाना खुआ के आबै छी की? ठीक। देखलियै? आय और का बड़ी तेज पड़ै छै। आर के बेमानी नहि करब। आर के तऽ लग मे छै दए दै छै। जे पिए के होतौ लिअ। साल में दए देब पैसा, फेर आब तऽ फेर। चल ना खा के आइए बुढ़िया गे। चल। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दिए करू। धन्यवाद।